मिथिलावासी देखियौ जोर शोरसँ जे छै से ई रास्ता बनि रहल छै। मधुबनी जिलाके अंधराठाढ़ी आ झंझारपुर ब्लॉकके बीचमे जे कमला नदी छै, एक तरफ भदुआर छै जे अंधराठाढ़ीमे छै आ दोसर तरफ बनौर छै जे अहाँके झंझारपुर ब्लॉकमे छै। आ दुनूके बीचमे देखियौ ई मार्ग जे छै, ई रास्ता जे छै से जोर शोरसँ बनि रहल छै। एहि साइड अहाँके देखाबऽ चाहै छी, ई जे रास्ता छै ई सीधा राजनगरके तरफ गेलैए आ संदीप यूनिवर्सिटी बगलमे छै। एहिठाम देख सकै छियै सूर्य मन्दिर छै। एहि सूर्य मन्दिरके निर्माण एहि साल भेलैए आ एहिके बगलसँ जे छै से ई रास्ता निकललैए। भदुआर घाट पर जे छै से 40 पिलरके पुला बनि रहल छै, यानी लगभग 1 किलोमीटर के पुला छै। लोकल पर्सन छथि आ युवा छथि, संगे राजनीति से जुड़ल लोक सेहो छथि। तऽ मिथिलेश जी, एहि बेरदा जे ई रास्ता जे ई बनि रहल अछि, एहिसँ जे छै सबसे ज्यादा फायदा जे छै से किनका सबके होमऽ वाला छै? अंधराठाढ़ी प्रखंड आ झंझारपुर के प्रखंड के जे हमरा सबके बहुत बड़ा दूरी छला, एहिसँ खुटौना लोकहा लोकही मधुबनी जायके हिनका आरके एक नंबर राजनगर के तऽ जोड़ि दियौ। राजनगर से मधुबनी से कई प्रखंड और हजारों गांव के जनता के बेनिफिट है। दोसर बात, व्यापार में भी आर्थिक रूप से भी आदान प्रदान एहि कमला बीच में जे रास्ता अवरुद्ध छला, कते तरह के बिजनेस व्यापार अमरो खुलत ओमरो खुलत, दोनों तरफ के जे लोग के एकटा रास्ता बंद छल, ई बहुत बड़ा आस आ उम्मीद कते दिन के बाद जगल हन। आउ एहिठुमका और गणमान्य लोक सब छथि, हिनका सबसे जानकारी लै छी। की कहऽ चाहबै जे एतऽ जे पुला बनि रहल अछि आ ई लम्बा चौड़ा जे सड़क बनि रहल अछि, एहिसँ जे छै से किनका किनका फायदा होमऽ वला छै, कतेक दूर के लोकके फायदा होमऽ वला छै? ई तऽ बहुत बड़का विकासक कार्य भऽ रहल छै। ई पूर्वी क्षेत्र आ पश्चिमी क्षेत्रके बीच एकटा कड़ी बनि गेलै, जाहिसँ कि लाखों लोकके एहिसँ सुविधा प्राप्त हेतै। आ खास करके एहिठामके जे लोक छै ओकरा बिजनेस व्यापार सेहो जुड़ि जेतै, रोजगार सेहो खुलि जेतै। ताहि लऽ कऽ ई बहुत विकासक कार्य भऽ रहल छै। आ आग्रह करबनि हम माननीय सांसद महोदयसँ जे आओर जतेक विकास होइ ताहिमे अपन सक्रिय सहयोग दै। ई पुला के मांग जे छै से कतेक दिन से छलैया? ई पुला के मांग तऽ अहाँके एहि जगह 100 बरस से करीब करीब छलै। लेकिन आइ एक देखला से इलाका में पूरा हर्ष अछि, खुशी अछि। एहि पुला के लऽ कऽ बहुत बेर जे छै से नाप जोख भेलै, मुदा पुला बनलै नहि। आब जे छै से पुला बनि रहल छै तऽ एतुका लोकके जे छै से हर्ष छै, पूरा हर्ष छै कि बुझियौ सब गोरा के खुशी छै जे एहि पुल के जे 100 बरस से इंतजार छलै ओ इंतजार खत्म जा भऽ रहल जा रहल छै। और एहि इलाका के राजनगर प्रखंड हुए, झंझारपुर प्रखंड हुए, उन्हर अंधराठाढ़ी मधुबनी जाय में भी यातायात के बहुत नजदीकी बढ़लै। अच्छा, ई बात कर, एहिठाम से जे छै से मिथिला हाट जे छै से नजदीक भऽ जेतै? मिथिला हाट बहुत नजदीक भऽ जेतै। हम संजय बाबू के कहबै जे एहि रोड के, यानी सांसद साहब, राज्यसभा सदस्य जे संजय झा छथि, हुनका से आग्रह करब अहाँके माध्यम से जे एहिके अररिया संग्राम आ मिथिला हाट से जोड़ि देत तऽ आओर सुविधा एन एच में भऽ एहिठाम जेतै। से मात्र 10 किलोमीटर के दूरी पर जे छै से अररिया संग्राम हेतै। बहुत बहुत बढ़िया हेतै एहि रोड के। तऽ राजनगर हुए या मधुबनी के लोग हुए, उनका सबके जे छै से दूरी जे छै से बिल्कुल बहुत कम भऽ जेतै। बहुत कम दूरी भऽ जेतै आ मिथिला हाट बुझा जे पजरामे अछि, बगलमे अछि। एहि दुआरे अहाँके माध्यम से हम संजय बाबू से आग्रह करबै जे एकरा कम से कम मिथिला हाट में एहिमे जे आगू जोड़ि दियौ टू लाइन। एक तरफ मिथिला हाट छै, दोसर तरफ संदीप यूनिवर्सिटी छै, आर के कॉलेज छै, इम्हर चलि जाउ तऽ राजनगर जे छै से ऐतिहासिक स्थल छै। स्थल छै। एहि सबटा के जोड़ि देल जाय। आब हरि मंठ छै, मदनेश्वर मंठ छै, ओ सबटा जे छै से एहि रास्ता के बनला से जे छै से दूरी जे छै से कम हेतै, लोक के आवागमन में सुविधा हेतै की? बहुत, ई तऽ बहुत बढ़िआँ भऽ रहल छै आ एतेक सुविधा हेतै जे एहिसँ पहिने लोक बुझै छलै, सपनोमे नहि सुनै छलै जे एहि ढङ्गसँ ई पुल बनतै आ ई मार्ग नहि, हेतै। सपना तऽ बहुत दिन से लोक सजौने छलैया, मुदा सपना के साकार होइत नहि देखने छलै। हमरा अहाँके मौका मिलल है कि एहि सपना के जे छै साकार होइत देख रहल छी। खास कऽ हमरा तऽ आओर फायदा भऽ रहल अहाँ है जे अपने हम ने फायदा देखै छियै कि औरो गोटे के फायदा नहि, हम हेतनि? लाखो लोक एहिसँ जुड़ल छै आ लाखो लोकके यानी फायदा 10 हेतै। 15 किलोमीटर घुमि कऽ जाइ छलहुँ हेँ, ओ जे छै से आब अहाँके कम घूमऽ पड़त, बस सएह ने? 3 किलोमीटर, बेसी से बेसी 3 किलोमीटर किलोमीटर आब जाय पड़त। 18 किलोमीटर घुमि कऽ जे एना के जाइ छलहुँ से 3 किलोमीटर। तऽ आउ हम अपना गामके डॉक्टर साहेबसँ बात करै छी। विलेज प्रैक्टिशनर छथि, गाममे जे छै से बढ़िआँ सेवा दऽ रहल छलहुँ हेँ। आब जे छै सेवा करऽके मौका ओहू पार लगैए मिलऽवला अइ। मिलऽवला की भऽ गेल, आब जे छै से जे हमरा सबके सपना छलै से बुझाइए से आब साकार जे छै से भऽ जायत कि भऽ रहल है? भऽ रहल अछि मतलब। तऽ बता दी जे ई अंधराठाढ़ी प्रखंड के अंतर्गत जे पुला बनि रहल अछि भदुआर घाट में आ एहि पुला के जे संपर्क स्थल अछि झंझारपुर ब्लॉक के बनौर गाम में, एहि दुनू के बीच में देख सकै छियै जे बृहत पैमाना पर जोर शोर से जे छै से सड़क निर्माण के कार्य भऽ रहल छै। एहिठाम से मात्र आधा पौन किलोमीटर के दूरी पर जे छै से पुला निर्माण भऽ रहल छै। ओतऽ के दृश्य हम अहाँके देखेने छलहुँ हेँ। आइ हम अहाँके अपना गामसँ, हमहूँ एहि गामके रहऽवला छी, बनौर गाम हमर अपन गाम अइ, तऽ एतऽसँ अहाँके देखा रहल छी जे हमरा गामक एकटा सपना छलै जे एहिठाम कोनो पुल बनै, तऽ आइ ओ पुल बनि रहल छै। अहाँ सब एहि वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा शेयर कऽ दिअ। मधुबनीके लोग हुएथ, राजनगरके लोग हुएथ, खजौलीके लोग हुएथ, हुनका सबके आबऽमे जे छै से खूब सुविधा हेतनि। एहिठामसँ सीधा जे छै से अंधराठाढ़ी जेता, अंधराठाढ़ीके लोग सब इम्हर जे छै से मधुबनीके तरफ जेता, फुलपरासके तरफके लोकके फायदा होमयवला छै। संगे ऐतिहासिक स्थल सब जे छै सेहो एहि रास्ताके बनलासँ जुटि जेतै। इम्हर राजनगर आ दोसर तरफ हरिमंठ, मदनेसर, मिथिला हाट, ई तमाम जगह जे छै से एहि रास्ताके बनलासँ नजदीकी बनतै, आबऽ जायमे जे छै सुविधा हेतै।